ॐ कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारम्। कतऽ जाइ गेलही? बड़ विचार से बैठल जाइ छ तू सब, बैसल छ तू सब। खाना ताना बनि गेल छौ ने? हम खाना खाने गेलियै हँ, भनसा खाना नहि बनलै या की? नहि, हम खाने अपना भुखले छी हम टाटा। तू तो गेल ई कोन? भऽ लागल शुरू एखन तऽ बाप रे, जब देखू तब खाली झगड़े करैत रहै छै हमरा से। ओ झगड़ा से बाद में ओकरो करब। बात सुनि लेने है कोई, कोन पोस्ती कहलहुँ कहने है धरा। मोबाइल के देख हाथ में देख लेलकै आ बस ए भऽ गेलै। मोबाइल मोबाइल, खाना बनल या? हाँ तऽ बनि जेतै ने। जतै मतलब आ 12 भूख बजे लागल छै लोक केना, भूख सब पेट में बिलाय को दैया। एक बोले जे हम गेलियै मोइन तर खेत पटबै लए, तोरा सबके 12 बाजि गेलै, अखन तक नहि जलखै लऽ कऽ गेली, नहि पानि लऽ कऽ तू सब जाइ गेली। आ अंगना में एलहुँ हन हम काम ताम निपटा के, जे हम जे कुछ खाय लए हैत तऽ दुनू साउस पुतोह में झगड़ा भऽ रहल छौ जे ई बनौते, ऊ बनौते, ई नहि बनलो, ऊ मोबाइल लऽ कऽ बैठल छै। हमरा तऽ कुछ नहि बुझाइया घर में की भऽ रहल छै। मोबाइल कीन कऽ देने छी तऽ कोइ हेतै कान फूकि देने, झगड़ा खाली ठोकि रहै। हमर दोख कथी यै? हम तऽ खेनाइ कहै छै बनबै लए, हम चूल्हा झोंकै लए बनौते बनतिया। नहीं नहीं, हमरा हमरा ई लागि रहल है जे तोरा घर में कुछ भऽ रहल छै से मैं एकटा बात विचार कर, हाँ, बुझलही? कह, विचार कर। जे देखी है, एक तऽ खेत गेलहुँ वएह खेत में देखै छियै सबटा गहूँम से है से कौआ के छुरिया गेल। फुला देलक। अरा मने घर में एलहुँ तऽ तोरा सबमे लड़ाई भऽ रहल छै। हमरा सबके घर में कुछो भेल छै एना लगे की? हमरो तऽ सएह समझ में अबैया, कोइ किछु कऽ देलक कि की केलक, कोइ सिखा झगड़ा लगा दैया कि की करैया। मोन कि आब नीक दिन छलै, पूजा करितहुँ। तऽ पूजा करे के लेल की पंडित जी के कहऽ पड़तै ने? हँ, पंडित जी के कहि अबियौ ग, तब हम पूजा करी अबै छी। तू ओरियाबही। कनिया के कहै छियै कनि सहि सहि जायब सब कोइ। हँ, कनिया के तू तोरा आरके सहिए पड़तौ। हमरो सहऽ पड़तै? पूजा तऽ के बैसतै? लेडीज नहि बैसै छै पूजा पर, अहीं के बैसऽ पड़त कि ने? हँ, से सही जेबै, लेकिन हमरा पंडित जी लग जा दे। हँ, पंडित जी जाउ। भेंट कऽ के आबै छियै। हँ हँ। बुझली? आ पूजा के तो तैयारी कर तू सब। ठीक छै, ठीक छै। हँ, कहलखिन जे पूजा करेबै ने, ठीके कहै छथिन, पूजा कराइए लो। तऽ हमरो ने मोन केना दुन करै छै, बुझलखिन? कतबो खाइ छी, देहमे नहि लगत। ठीके, अहाँ हम कहलहुँ कऽ लिअ पूजा, तऽ नहि करब आ तऽ पूजलियै केने। हम चाहैत छी झगड़ा नहि हुए घरमे, आ तैयो मतलब मोन केना दुन भऽ जाइ है, गुस्सा तामस। कहै छै ने पूजा कनिया ये विचार कऽ के पूजा कर, आ कहै छै नहि, हम नहि करब, नहि बहुत दिन से करब। पूजा भेलो नहि छलै नहि घरमे। से तऽ भऽ गेलै साल भरि, 2 साल पूजा केला भऽ गेल। आ दिनो नीक छै। हँ हँ। भले कॉल हँ, कऽ लिअ। भले कहलियै ने। हँ, भेजबै तब ने जायत। बोर्डिंगो बंद भऽ जाय, एकटा उपाय छै, खेत पटबा गेलै बौआ। नहि, जरूर कुछ छै घरमे। से कए बेर बंद भेलै, बच्चा तबाह तबाह बच्चा हमर जरूर भऽ घरमे, गेल। जरूर घरमे कुछ हँ, छै। गैस जे कनिया पूजा करू, अहाँ कहै छी नहि, नहि करू पूजा, जे घुघरिया खने एते खाय पिए जमानो नहि लगैया जे तोता भेल जाइ छी। ठीके कहै छथिन, पूजा केने ना, झगड़ा दिन खा झगड़ा, ठंडे रहू, ठंडे रहू। नहि नहि, पूजा करियो लो। कऽ लिअ, ओरिया अपना, हम ओरिया बौआ के भेज दै ब्राह्मण छी। भोजन सेहो एक दूटा करा देबै आइ। करा देबै आ पाइ लेत, लेकिन दक्षिणा नहि देबै। दक्षिणा नहि देबै, देखू ने केना कऽ हम की करै छी। दक्षिणा ओ तऽ नहि, मांगतै। नहि ओ तऽ 60 मा कहतै, ओतऽ दियौ, ओतऽ दियौ, ओतऽ दियौ। नहि मानत देखू ने खुला केना। मुला दिअ पड़त। हँ, तऽ कनि कनि मनि मनि राखि, राखऽ हँ पड़त। कनि मनि राखि लेब। ठीक छै। कहबै बौआ के खुला करो ने। हँ, ठीक छै। तकरी दू टकरी। अहाँ जाइ छी पूजा के हकार दिए ला ने? हम्म। तऽ जाउ, कनि बिस्तर एगो लेने जाउ आ चरनी अठन्नी लेने आ पंडीजी के दै जा। ओ 60 मा मंगथिन, एतऽ दियौ, एतऽ दियौ, एतऽ दियौ। चरन्नी अठन्नी? हँ, तऽ की? चरन्नी अठन्नी चलबो ने करे है। उएह देबै की? पूजा में, पूजा में ले। हँ। हेतै। हँ, देबै उएह। ठीक छै, हँ। जाउ, ठीके हकार कहलहुँ। दऽ देबै। 20 रुपया के हम खुला करू ने आबै छी। खुला करे ने जाउ। हम हकार देने आबै छी। हँ, जाउ। अहाँ सब तऽ आबै प्रसाद के हँ, तैयार कऽ कऽ लै लिअ। छी, तैयार कऽ लै छी। ठीक छै। पंडित जी, ओ पंडित जी, ई कोन पंडित छै जे घरे में न सुतल छै? ओ पंडित जी। हे, भूकंप भेलै हौ। हे, पंडित जी, प्रणाम, प्रणाम। जा जा, अन्ना कर दै छै लोग सब हैं, तू तऽ हमरा अहाँके हम बड़ी देर से हम चिचियाइ तऽ छी। लोग अन्ना करै छै, जजमान छ तऽ कनि नीक से आबऽ ना। हँ। हैं? हँ। पंडित जी, से हमरा घर में अहाँके बजौलक अहाँ। की बात हो, तोरा घर में हमरा क्या बजा? हमरा कहलक अहाँके आबै लए। की बात छै से हो, की बात छै? पूजा हेतै, पूजा, पूजा हेतै। जजमान, हमरा घर में भूत प्रेत आबि गेल छै तऽ पूजा हेतै। जजमान, तोरा एकटा गप गप कहै छियह। हँ हँ। मन से सुन। हँ। मन के साफ कऽ के बात सुन। हँ, हँ। तोरा एहिठमा से तऽ हमरा लगैया कि 1.5 साल 2 साल से तोरा एहिठमा से तऽ कोनो ब्राह्मण के तू नहि कोई भोजन करेलक। हँ हँ। हैं, हमरा सबके सबटा लिखल रहैया, मने जी पर लिखल छै, ककरा एहिठाम कहिया पूजा हेतै, कथी कहिया की हेतै, सबटा लिखल रहै छै। तोरा एहिठमा 1 साल 7 महीना भऽ गेल तोरा एहिठाम पूजा करेला, तू ब्राह्मण के नहि तू भोजन करै छह। हँ, तऽ बजौलक ने, चलू ने, चलू। हैं? आबै हम छियै। और रुकऽ तऽ पहिले सही, केना की तोर व्यवस्था छै नहि छै से कहबक तब ने हम जायब। ओनाहिते हम ब्राह्मण आदमी ओनाहिते चलि जाइ छै कतहु कतहु जाइ छै, व्यवस्था बुझऽ पड़ै छै, कोन उपलक्ष्यमे तू पूजा करवा रहल छह, कोन मुण्डन छै कि ओनाहिते करेबै छै, कोन बात छै से पहिने बताउ हमरा। ई भूत प्रेत भऽ गेल छै तऽ भगवान सत्यनारायण भगवान के माँ कहलकै पूजा करबऽ पड़तै, तऽ पंडीजी के पकड़ि के लाबै लए, मतलब पंडीजी के बुझा के लाबै लए। हौ देखऽ, ओना तऽ हमरा लोक बड़ अन्तर्यामी कहैया, हम तऽ तोरा इहो बता देबऽ तोरा घरमे आइ की बनल छलऽ, कह तऽ बता देबो तोरा एखन तुरंत खुला खुला बता देबो तोरा घरमे आइ की बनल छलऽ। एतऽ से बैठले बैठले हम सुतल थोड़ी रहै छी, हम तऽ ध्यानमे रहै छियै, ध्यानमे। पंडीजी घंटा बचौथिन, हमरा घरमे तऽ कुछ बनबे नहि कयल छै। हँ, बताउ ने की बनलैया? हौ, तोरा घरमे आइ किछो नहि बनल छ, ठीक छै? से केना बुझलियै? हौ, तोरा मुँह जे सुखायल बुझाइ छै ने, सुखायल अल्हुआ जकाँ जे मुँह लगै छै, तऽ हम केना ने बुझियौ तोरा घरमे कुछ बनल छ? हैं? हँ, तऽ पंडीजी- जा देखऽ, पहिने जा पूजा पाठ के जे छै व्यवस्था कऽ लिअ, केरा पात सब काटि के प्रसादी लऽ लिअ, केरा सब खरीद के आ ठीक छै। ओहो हम कहि आयल छी सबटा तैयारी कऽ के राखै लए। तऽ ओ सब कऽ के रख आ हम साँझ ढलिते हँ हँ ठीक छै, हम चलि अबऽ आ हमरा भऽ सकै चलबा के हम फोन करी, चलबा एते एते एते, ठीक छै? नहि तऽ कोनो हम तऽ छेबे करल छी। आबियो पंडीजी पर आबियो अहाँ, हम ठीक चलै छै, छी जा तब। तू व्यवस्था में हम लग जा। चलै छी ठीक छै। पंडीजी, चलै। जय ओम हरि ओम हरि ओम हरि ओम हरि। आहा हा, बड़ दिन के बाद हमरा आइ जजमान से भेंट भेल। लगै छला ई सर्दी तऽ लगैया ओनाहिते चलि जायत, एको दिन 6 दिन 7 दिन से तऽ एकोटा जजमान के कोनो व्यवस्थे नहि देखै छियै। हे भगवान, आइ जजमान नीक भेला, नीक से दक्षिणा झड़ै, हे दिनकर ध्यान दिअ। ओ छोड़बो कहलियै जे चलते हमरा संग तऽ ठीक छै, नहि तऽ साँझमे जेबै कथा सुना के आ जे हेतै से कऽ देबै। ठीक छै, चल हमहूँ चलै छी। यौ जजमान, जजमान यौ, पंडीजी आबि गेला यौ जजमान, देखै छियै यौ, पंडीजी आबि गेला। हँ हँ, प्रणाम यौ पंडीजी, आबू आबू आबू, आबि गेलहुँ? हँ हँ, आबि गेलहुँ। सवेरे सकाल जा ठार के मौसम छै, कहले सुबह सुबह छै शाम। बैठू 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 बैठू, देखी सब तैयार कऽ के रखने छी। हाँ, व्यवस्था सब भेल है? बता भेल ये। ठीक छै, ठीक छै, ठीक। जजमान, सब सामान आबि गेल की? चलियौ ओहि बात। हँ, देखियौ ने, सबटा तऽ अहाँ सामने मे छै। आइ यो ई केरा के बदला ई लताम देलियै, आइ बेलपात के बदला ई कथी के पात छियो? ई राहड़क पात छै, बेलपाते जकाँ लगै छै अनमन। आइ यौ, भगवानो के अहाँ कन्फ्यूज करै छी की कहू? नहि नहि, ओ की भेलै नहि बुझलियै, तऽ तुरन्ते इमरजेंसी मे से ई प्लान बनि गेलै जे पूजा करा दियौ, ई घर में घुरी घुरी लागल छलै, ताहि दुआरे आइ अहाँके तऽ कहलहुँ। अहाँ कहै छी जे ई सब देखियौ ई हँ, दुइ बेर छियै, दुइ यौ, ठीक छै, ठीक छै। ई फूलो जे लानो से ई जटाधारी बाबा वाला फूल हँ, कनि भोला बाबा बड़ सुंदर पसन्द। सुंदर फूल लाबि दितियै। आँय, एना जे शॉर्टकट में जे अपने पूजा पाठ करबै तऽ बाबा देखै ई सत्यनारायण भगवान देखै नहि छथिन की? आँय, एते तऽ कोठा सोफा अपने बनेने छी आ सत्यनारायण भगवान के पूजा में जे ई सब व्यवस्था कऽ के रहबै, केना हेतै से बतायल जाउ। नहि नहि, देखथुन देखथुन, तत्काल ने भले देखियौ, बच्चा छै, नहि बुझलकै, तत्काल माये के एकाएक सुरता आबि गेलै कि विचार कऽ लेलियै, घरमे की कहाँ होइ छलै, एकाएक ठानि देलियै ने, आ बेर बा 1 बजे ठानबे केलियै। नहि नहि, अपने तऽ ठीक कहै छी, मुदा जे विधि विधान छै ओकरा अहाँ केना करबै? जे जे विधि मे होइ छै, कनि आब देखो, अहाँ प्रसादियो हमरा एतबे लगैया, ओते मे की हेतै? प्रसाद तऽ बहुते छै। हँ। आ लऽ लिअ या एतबे। एतबे। हँ। अरे मैं उ चरन्नी अठन्नी 20 रुपया का भजौने छलियै, सेहो नहि नहि, जल्दी से जो जो, नहि नहि। ओ तऽ आबि जेतै पाइये कनिया दुआरे लऽ कऽ पंडित चलि कहै छै। जेतै। नहि तऽ हँ, आबि कनि जेतै। संकल्प में किछु ने किछु तऽ अपने के देय पड़त ना, किछु दर्भ के तऽ कोनो ताहि मात्रा दुआरे तऽ हेबाक तऽ चाही कम ना। भेलै, जे भेलै तोरा बाप ई। गोर लगै छियनि, नीके सुखे बाल बच्चा आनन्दी रहए। नहि नहि, से तऽ आशीर्वाद यऽ अहाँके, अहाँ सबके तऽ कनि आशीर्वाद कोना अछि, बना कऽ ठीक छै? पूजा कऽ दिअ, जब हँ, हम कनिया हँ, हमे तऽ खुश रहए, झगड़ा ना अच्छा करतै। अच्छा, अहाँ पूजा शुरू करू, अहाँके दक्षिणो मिल जायत सब किछु। नहि नहि, तऽ बहुरिया कनि किछु लऽ के आबियौ, पहिने दर्भ कोनो चीज दियौ तकर बाद ने संकल्प के साथ नहि हेतै। कोनो चीज के तऽ विधि व्यवस्था होइ छै ने। अपने तऽ एते उमरो अहाँके लगैया जे ठीक ठाक भऽ गेल, अपने अपने कोइ पूजा पाठ नहि करबै छियै की? हँ, भेलै बहुत बहुत दिन भेल छलै हमरा भऽ याद गेलै आबि साल गेल। भरि भऽ गेलै, साल भरि पूजा केला ताँ एकाएक हम ठानि देलियै ने। ताँ ठीक एना छै भऽ जजमान, गेलै। अपने अहाँ पुरान हमर जजमान छी, ताहि दुआरे हम एहिठमा उपस्थित भेलहुँ। यो हम 2 टका के पंडीजी नहीं छी जे 2 टका के लेल हम कतौ दक्षिणा के लेल कतौ चलि जाइ छी। यो आइ काल्हि हम ऑनलाइन बियाह करबै छी। अपने के मालूम अछि ऑनलाइन केना विवाह होइ छै? अपने के किछु मालूम अछि? हम बियाह गेली तऽ उ बैलगाड़ी लऽ कऽ बाबू गेलै, अहाँ कहै छी अहाँ ऑनलाइन बियाह करू। जो अमेरिका के लड़का आ नेपाल के लड़की, हमरा जजमान नेपाल के जे छथिन से हमर जजमान, आ हुनका तऽ हमरे गाम के जे छथिन से अहाँके ओ हमरो जजमान, दुनू हमर जजमान कहलखिन जे आब देखियौ बियाह दान तब अहाँ पंडित जी एबै तऽ बहुते खर्चा पड़ि जेतै, से अहाँके ऑनलाइन अहाँके अकाउंट में पैसा ट्रांसफर कऽ दै छी। पहिले पाइ दऽ देलक अहाँके? 10? हँ हँ, पहिने एडवांस हमरा 10,000 रुपैआ देलक। 10,000 ठके वाला पंडित सब? हाँ, तो हुनका सबके ऑनलाइन बियाह कैमरा तेमरा पर सबके आशीर्वाद दनदनाइ छै। एखन ऑनलाइन पे दनदनाइ छै दुनू हाँ, गोटा दनदनाइ मिलता छै। में तऽ दनदनाइ अहाँ छै। हमरा 2 टका के पंडित जी नहीं बुझू, कहियो हम 2 टका वाला बात हम नहीं कहब। अच्छा पूजा शुरू करू ने पंडित जी। ठीक छै। भूखले छी, बड़ी जोर से भूख लागल है। लिअ। या बच्चा सोह दे, पूजा कहाँ एखन शुरू करी, बच्चा सोह। कनिया कनिया के कहली दर्द लोग से कहाँ एलखिन, हुनका तऽ कहियो कुछो तऽ पहिने संकल्प दै के लेल हैं कनिया अपने लिअ पंडित जी। बस, लिअ। भऽ गेल, आब जे देलक तऽ भऽ गेल, आब ठीक पूजा छै शुरू करियौ। लिअ अपने अहाँ पकड़ू, अपने पंडित जी के अपने देबै, ओना हाथ से देल जाइ छै। कनि ई दूबि लिअ, फूल लिअ, राहरि के पात लिअ। एहन पूजा पाठ हम आइ तक नहि करू। ओकरे बेलपात बना न दियौ, राहरि पात। आइ तक हमरा एहन पूजा पाठ कहू तऽ एते कोठा सोपा सब किछु देख धनधनाइया, खेत में देखै छी एते के मौसरी देखै छी, आ कहै छै जे अहींके जजमान। हम रास्ता में आबै छलहुँ तऽ अहींके जजमान कहै छै। हम कहलियै जे नहि कुछो तऽ जखन यौ पंडित जी, मंत्रो होइ छै। नहीं नहीं, भूख जे लागल। बात छै अपने के बारे में तऽ हमरा उच्चारित करऽ पड़तै ना। पूजा कऽ के बाद में खाइत केना खाइत करब। हेतै यौ अपने हैं? लिअ कनि जल लिअ। की छै यै? नहीं पियौ ने, हम अहाँके मंत्र जे कहब उसे कहियौ। अच्छा ओहि पर ओहिमे राखि दियौ। अच्छा तैं हाथ चमकबै छै। हाँ। तऽ बजबै ने, लिअ राखि देलहुँ। बजबै तऽ अहाँ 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 बुझै नहि छी, हम मने मने मंत्र पढ़े वाला पंडीजी छी। ओ पंडीजी नहि छी जे कसि कसि के माइक लगा के हम नहि बजै छी। नहि तऽ बाजऽ पड़त कि नहि? गुमा गुम पूजा नहि होइ छलै, बुझै नहि। छै ना जेना पूजा होइ अहाँ छै। कहू तऽ ई राहरि के पत्ता लऽ कऽ पूजा होइ छै तऽ मने नहि, मन ओ पूजा नहि होइ बेलपात छै। भऽ गेलै ना, हैं? ओ बेलपात। ओकरा आगाँ पंडित जी माइक में कहै छलै उ ओम मंगलम भगवान किरण का कहै छलै। यौ उ तऽ देखाबै लए पूजा भेलै, हम मने मन कहलहुँ ऑनलाइन बाबा छी, हम ऑनलाइन पंडीजी छी, हम ऑनलाइन सबटा काज करबै वाला लोक छी। हैं? अच्छा। हाँ आ ठीक छै, ओ सब हेतै, ठीक छै। अहाँ अहाँ कनि डूबि लिअ, लिअ ने कि हमही सबटा उठा के देब? हैं? आ कनि अथी लिअ, जल लिअ, पूजा करू। ठीक छै, एतऽ पूजा एतऽ राखि दियौ। ठीक छै, गोर लागि लिअ। ठीक छै, आ हम अपने के पहिल अध्याय पढ़ा रहल छी। रहू तोरी बहाला की तऽ धिया पुता वाला किताब चलि एलै, आब ओकरा की पढ़ेबै हम यौ? की कहियै, कथा कहियै? हे भगवान, ओ छोड़ा रज रजसरा के कहलियै जे हमर पोथी दऽ दे, तऽ अपन वाला किताब आनि कऽ दऽ देलकै। आब ई जजमान के की करियै, केना? हँ जजमान, पूजा के समाप्ति भेल। आब अपने सबके कथा सुनेबै छी, तऽ अपने सब कॉल जोड़ि के भगवान के अपन कथा सुनियौ। ठीक छै। कथा के समाप्ति भेल जजमान। आब अपने सब तऽ दक्षिणा तऽ देल जाओ। अब हमरा विलम्ब भऽ रहल अछि, अपने एहिठमा तऽ हम भोजन नहिए करब। दै छी दै छी, भोजन बनल छै। बौआ हम दऽ देने छियै पाइ, बौआ अहाँके देत ने? ए दक्षिणा अहाँके देने छलहुँ ने पंडीजी वाला? हम तऽ तखन अहींके देलहुँ ने, तऽ कहलहुँ तऽ अहाँ राखू ओरिया कऽ पंडीजी के दऽ देब। अच्छा नहि हेतै तऽ फेर बादमे कहियो दऽ देब ने पंडीजी। नहि नहि, एना एना थोड़ी होइ छै। देखियौ कहियो दऽ एना देब अखन। एना एना अहाँके सफल पूजा नहि हैत जाबे तक हमरा हाथ में अपने दक्षिणा नहीं रखबै तब तक अहाँके ई सब के पूजा के कोनो फल नहीं मिलत अपने। धिया पुता घर में छलै। हम जखन फेर कऽ देब, कहै छी, ओकरे देन से रखै, कहतै बड़ अथी हम छियै हम। राखू ओरिया कऽ पूजे काल में पंडीजी। पूजा काल हम कोठी पर राखि देलहुँ अहाँके। हमरा अपने क्रोध नहीं दिलो हैं, नहीं पूजा करबै के अपने सबके जे रहैया पंडीजी के तऽ कथी ला अहाँ से बजबै छी, हमरा अहाँ बेइज्जती करबै छी। हे काल्हि हम लऽ कऽ अबै छी। काल्हि की लऽ छै हाय हाय, हमरा एखन चाही, नहीं तऽ जते जते पूजा सब पूजा अहाँके अथी दिक्कत भऽ जायत, अहाँके कोनो फल नहीं मिलत अहाँके। ऑनलाइन सएह दऽ देबै, कहै छै ऑनलाइन बाबा छथिन तऽ ऑनलाइन पैसा भेज अहाँ देबै। तऽ ऑनलाइन लै छियै ने? नहीं, गाम घर में ऑनलाइन पे भरोसा नहीं करे छै, उ तऽ विदेश वाला बात भेलै ना। आब गाम घर में तऽ हम नगद लै छी, नगद नारायण। हम मधुबनी से आके पाइ भेजब ऑनलाइन भऽ कऽ। देख देखियौ देखियौ देने छलियै बौआ के कनिया के, तऽ बौआ हम लै छी तऽ हमरा दे, हम रखने रहितियै हम उएह ने। एना नहीं चलत हे प्रभु, एकरा सबके कनिको बुद्धि दिअ। कनि भोजने कऽ ली, कनि भोजने नहीं नहीं नहीं, भोजन नहीं करब अहाँ। हाँ, से केना हेतै? हम जा रहल छी, ठीक नहि छै? नहि, से केना हमरा हेतै? अहाँ ककरो नहि, भोजन हमरा कऽ हमरा जा दिअ, हमरा हमरा जा दिअ। हम पत्ता काटि के रखने छी भोजन करै लए। कनि भोजन कऽ लिअ। बैठू। नहीं नहीं हम नहीं नहीं, हमरा हमरा नहीं कहू, हमरा हमरा नहीं। आइया एतै बैठू। नहीं नहीं नहीं, बैठू। नहीं नहीं नहीं, ए यो एहन पात पर ब्राह्मण के अहाँ भोजन करेबै? ठंडी में अपने पाप सब महापाप के भागी बनेला चाहे छी की? ठंड दुआरे हैं? पत्ता के पोलियो मारि हैं? देने छै यौ। हैं? ठंडा भऽ गेलै पोलियो मारि लेलकै तऽ। कनि पानि धऽ दे, पानि। बैठू बैठू। नहीं नहीं, हम जा जा रहल छी, हम एहिठाम से निकलि रहल छी। नहीं, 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 नहीं से केना हेतै पंडीजी? भोजन कऽ लिअ। नहीं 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 नहीं, नहीं नहीं, हमरा जा दिअ। हे पंडीजी गोर लगै छी, से केना हेतै? नहीं, नहीं, बात भऽ देखियौ अपने से हमरा हमरा से मजदूरी नहीं करू, ठीक छै? नहीं, हैं? नहीं, नहीं। बिना दक्षिणा के हम भोजन नहीं कीनी, हम सांस नहीं लेब अहाँके अहाँके। अहाँके पाइ दे दे। नहीं नहीं नहीं, तो काहे हमरा जा घिनाइ दिअ, छै? हमरा जा लोक दिअ। की कहत, घिनाइ नहीं, छै। नहीं, हमरा जा अहाँ दिअ। गोर लगै यौ, छी। हमर हाथ चप्पल कतऽ रखलहुँ? हमरा बैठू चप्पल बैठू बैठू। चप्पल दे, चप्पल दिअ। चप्पल हम दऽ देब ने। नहीं नहीं, हम अहाँ चप्पल तऽ नहि देब ने। दिअ। जाओ अपने सब सुखी रहो। नहीं देब। ठीक छै, सुखी रहो आराम से। काल देब, नहीं नहीं भोजन नहीं, भोजन नहीं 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 ए पंडीजी कनि बात नहीं, मानू, कनि नहीं, घूर नहीं, घूर के बात नहीं, नहीं, मानू। नहीं, नहीं, नहीं।